सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। फूलों ने कांटों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कतऽ चलि गेल? कैसी बुझली गया? हाँ। कतऽ गेली गया? अरे, हमर बकरी हरा गेलै, चंपा चमेली, ओकरे खोजि रहल छी। अर्रा आ आ देखलही या? अर्रा या आ आ, आधा बकरी छौ, आधा कुत्ता छौ। नहि। हाँ। बकरी है का, दू गो है। तऽ कहै छै अर्रा आ आ। अरे, कतऽ चलि गेल, देखलही तू? नहि, हम यहाँ काम कर छियै, हम इतना आयल छियै तऽ अथी करै लए। आ ना नीचा कनि खसते ना। ऊपर या ना। देखी त रे, हमर बकरी कतऽ चलि गेलै, कतऽ नहि। तऽ बेटा के भए गेलै, आ बकरिये चरबैत रहबी? तऽ कथी करियै हम? घरे छियै तऽ चरा दै छियै। आ तू कथी लाल छै? हम ओहि नहि आयल छियै अथी करै लए, रिलैक्स करै लए। गाछी वृक्ष में लोक ऐस करै छै? रिलैक्स, रिलैक्स, रिलैक्स नहि बुझै छी? रिलैक्स, हाँ हाँ, रिलैक्स करेला। रिलैक्स नहि होइ छै, रिलैक्स होइ छै। बुझनी गया? हाँ। अखनी तले तू प्यार करने छी ककरो सँ? नहीं रे, हम तऽ ककरो से नहीं प्यार करने छियै। कोई मिलेबे नहीं केले प्यार करऽ वाला। कोई नहीं मिललो? नहीं। हमरा बाबू से कह लेना। पागल छी? ए, ए, प्यार लड़का लड़की से करे छै, छोरा सब से करबै? हम छोरी छै तऽ अच्छा रहै तऽ छोरी से करतै कि बुढ़वा से करे छै प्यार? ओ तऽ प्यार तऽ कोई ककरो से कह सकै छै ने क्या? कोई ककरो से करै छै, होइ छै प्यार तऽ लोक जानवरो से करै छै, पालै छै तऽ। मुदा लड़का लड़की के प्यार अलग होइ छै। तू अपना माय से क्या लेना? माइयो से करै छै, भाइयो से करै छै, बहिनो से करै छै, मतलब सब से करै छी हम। अपन ललमुनि कथी कहै छै, चंपा चमेली या तकरो सब से करै छियै। चंपा चमेली के छौगी? बकरी हमर, तकरो ए, से करै बकरियो छी। से प्यार हाँ। करै छी? लेकिन एगो होइ छै प्यार जकरा बियाह कहल जाइ छै, जकरा से प्यार करतै तकरा से बियाह करबै, उ वाला अलग होइ छै, ओकर प्यार अलग होइ छै। तोरा नहि बुझल हौ? खुदनी गे। हाँ। आ हमरा से प्यार करबी दे हेतौ गे? तोरा से प्यार? हाँ। तू तऽ कमाइ छै, खटाइ छै हे ने। हमरा चाही कमाए वाला, पैसा वाला घर वाला। तू तऽ कोनो कमाइ छै? बुझि गेलियै, बुझि गेलियै गे छड़ी, तू पैसा वाला से प्यार करे लए चाहे छी। हाँ रे, हमर मन है कि पैसा वाला से प्यार करी अब खूब। अगर पैसा वाला से प्यार करबी ना, हाँ। तऽ कहियो दिल में दिल न मिलतो। ना। बुझली? पैसा वाला जो होइ छै, बड़ा बड़ा शहर में घुमावे लगाई ल जाइ छै, विदेश तक ल जाइ छै जहाज में उड़ा उड़ा के, बुझली? अरे, हमहूँ तोरा झंझारपुर लए जेबो, थाना चौक लए जेबो, तोरा नंगला चौक लए जेबो, भीम अम्बेडकर चौक लए जेबो, कतऽ कतऽ जेबी। ओहिमे कथी छै थाना चौक में आ नंगला चौक में कथी छै? अरे, एते ने दिल्ली, मुंबई, आगरा, पंजाब ल चलबे तब बोल। बक, पंजाब में बाढ़ि आयल छै, अखनी सब लोग अखनी मरे नहि छै। आयल है। तऽ? बाद में चलि जेतै ना, जहिया अपना से बियाह करबै ताले जेबै, ताले सब सुखा जेतै। बाप रे, बुद्धि के तोरा केस कते नीक लगै छौ गे। हाँ रे, हमर तऽ बहुत अच्छा केस छै। ओहि जन्म में तू हीरोइन होइ छली ना गे? हाँ, ओहि जन्म में तऽ हम जनो छलियै सही में हीरोइन। आ दांत आरू नहि मांजै छी गे? दांत कारी लगै छौ, मुँह एहन सुन्दर छौ, दांत कारी खीट खीट छौ। आ ओ अथी खा लै छियै ने कनि गुटखा, पराक, पान, ई सब खा लै छियै ना, तऽ ताहि दुआरे दाँत कारी। गे। आँय? बुधनी। हाँ, कह ना। तू जे छै से कोनो अथी ब्यूटी पार्लर में जाय जाय, बुझली? हाँ। आ ओहिठिना मुँह कान रंगा के बम्बई चलि जो ने, तोरा हीरोइन में लए ले। हम बन जेबै हीरोइन ना? हाँ। हाँ, अरे, हमहूँ सोचै छियै कि आब हीरोइन बनि जेती, लेकिन हमर माय बाबू नहि जाय देतै। बाप रे, मोबाइलो कते नीक छौ गे। देखै छी? एकटा गाना सुनबी तऽ मोबाइल में से? गाना सुनबी? अभी नहीं रिचार्ज करल। मुँहे लगल ले गाबी तऽ एकटा। रिचार्ज तू जे गाबत रहै छी बुधनी गाना, बाप रे, हमरा मन में तऽ कहैत रहै छियौ जेना अथी अथी होइत रहै छौ। हाँ। स्प्रिंग वाला डांस मन होतै ना होइत रहै छै। गाबी तऽ एकटा बुधनी के। गाना सुनियो तू? हाँ। देखी तऽ। अच्छा, तू हमरा बता दे तऽ तोरा हम गाना सुना दै छी, तऽ हम सिंगर बनि सकै छियै कि हम हीरोइन बन सकै छियै, से तू हमरा बता दिए कि हम गाना सुन। ले, गाबी तऽ। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया। गा सब देली। कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया। हाँ, कौन? गे बुधनी, बोली तऽ तोहर लगै छै जेना कोयली के बोली, कू बेशरम छियै। बाबा जे तोर हमर दिल जीत लेलको। रे तू हमर एते तारीफ करे त हमरा तो तोरा से प्यार हो जतै। बुझली जे एकटा और गीत गाबी दे छोट बे नाने एकटा। एकटा और गा दियौ। हाँ हाँ हमर डांस करवा। केना त तू खड़ा होबी तब ने डांस करबी। चल नीचा में डांस करबे। आँय? चल नीचा में, नीचा चल। आना त नीचा ले चल। बाप रे बाप के हम केहन गेलिए तोरा यो काला सब जग। आजो। हम ने कह गेलिए फट ही छोड़ी छी। ले एकटा और गीत गाबी दे। नहीं झुलनी के छैया बलम दोपहरिया बिताइला हो। अरे बाप रे बाप। नहीं झुलनी के छैया बलम दोपहरिया बिताइला हो। अरे बाप। आबो बिताइला दोपहरिया बिताइला, आबो बिताइला दोपहरिया अरे बाप रे बिताइला। बाप। नहीं झुलनी के छैया बलम दोपहरिया बिताइला अरे हो। बाप रे बाप, के बुझली गे। अरे तू बता भऽ गेल छी, तू बताए भऽ जेबही त। बाय गॉड बुदनी तोहर आवाज जे छौ। हाँ। अथी जे छौ रेशमिया रानी के आवाज। हाँ। तेहने लागै छै। अरे रामलाल सुन ना, हाँ। तो तोरा तोरा ककरो से जान पहचान हो फिल्म वाला लोग से जो हमरा जा ककरो से जान पहचान करा देते? बक हमरा बकलेल हा के कोन फिल्म वाला से पहचान तोहर है? दोस्त उस्त होतो ना तेकरा होते जान पहचान, केना जाइत होते लोग फिल्म में? हमरा बड़ा शौक लगै छै। बम्बई चलि जो बुझली, ट्रेन पर चलि ले, चलि जो बुझली, आ ट्रेन पर उतरि जियो आ कोनो रिक्शा वाला के कहिए कि हमरा अमिताभ बच्चन के घर दे। तब लऽ जेतै? हाँ। बाप रे, अमिताभ बच्चन लग जेबै त हम त डायरेक्ट हीरोइने बना देतै ना। डायरेक्ट हीरोइन बनि जेबी। चलबी हमरा साथे तू? कतऽ? ओते बम्बई। बक हमरा आर के अकलेला बकलेला के राखते। अरे भा जेबी अच्छा से बाजो जे कि सीख जेबी बम्बई जेबी त तू हीरो बन जेती, हमहू हीरोइन बन जेती ना। अपना तुम के एक फिल्म में एती त तोहरो माँ बाबू देखते त कहते हमर बेटा हीरो बन गेल। बक हमरा बुता नहीं तो हीरो बनल, हमरा त कुछो कहलो नहीं, तोरा ततिन तते कहले छौ। एकटा और गीत गाबी त लास्ट। कते तू गीत सुनबी रे? कन हंस का कहू, कन कैस का कहू, बता दियौ ना हमरा इनकार करै छी। अरे बुधनी जे तोरा से प्यार करै छी। हमरो एहन कनी गावल गया। हाय सजना जे हमरा से प्रेम करै छी। हमर आवाज नीक छौ तोर? तोर नीक छौ, तू बन जेबही। ले एकटा लास्ट गीत गाबिते चल अपना आर के। लास्ट गीत गाबिते चलियौ। गे माय गे रे, गाछी में ना बड मच्छर कटै छौ को। हाँ, तो गाछी में मच्छर नहीं भेटतै तो कथी भेटतौ? अथी डायमंड। टीका बगढ़ाली ऐसे हो रे हम तेजबै, से हो रे हम तेजबै बलमुआ कैसे। ओए हनी जे तोहर बलमुआ। गीत कहै छियौ। ए गीत ले। हमर जे सह होतै ने हमर घर वाला, हाँ। तेकरा द तोरा कहै छियौ। अब बाबा दिला टीका बा सहारे हम तेजबै, सहारे हम तेजबै बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजबै रे छठी ननदी। सजनवा अरे कैसे। जरी बकरी कोना कहली हमर कथी नाम छलो बकरी के गे? चंपा चमेली। अरे ओना माथा के अरे जाय छै। तू तो हमरा बात में उलझा देलहु। कहीं इधर उधर नरिया लेकिन नरिया। तोहर जे छौ से क्वालिटी बढ़िया छै बुझली। हाँ रे रामलाल, चल ले जो दोसर दिना भेटबो। कनका खोज देना हमरा चंपा चमेली के। ओए तो हम बकरी खोजे वाला तोरा नजर आबै छौ। चल गेले रे। जो ने ओना माथे देखिए। अरे आ फेरो काल भेटबो गे बुधनी, बाय बाय। Bye bye.